जय मिथिला जय मैथिली। स्वागत यऽ हमर यूट्यूब चैनल सुषमा ब्लॉग बिहारमे। गुड मॉर्निंग अहाँ सब गोटाके, हर हर महादेव। केहन छी अहाँ? अभी बजि रहल यऽ 7 और हम सब बच्चा चलि गेलियै स्कूल। उज्ज्वलो चलि गेल, सृष्टियो चलि गेल, लाडलियो चलि गेल। हम उठले छी, हम उठल रही 4 बजिकऽ 22 मिनटमे। भोरमे 4 बजिकऽ 22 मिनटमे हम उठल रही, तऽ बहुत काम भेल आओर बहुत काम अभी भी बाँकी यऽ। तऽ अभी देख सकै छियै सब बिछौन सब खिरले यऽ। तऽ आब जाइ छी, उम्हरका सारा काम भए गेल, बच्चा सब चलि गेल यऽ, बाँकी आब जाइ छी झाड़ू पोछा करब, बिछावन उछावन झाड़ब आओर ओकर बाद जे यऽ नहायब, पूजा करब, ओकर बाद फेर खाना बनायब। तऽ अहाँ सब गोटा पूरा ब्लॉगमे बनल रहू। मॉर्निंग रूटीन तऽ हमर 4:30 बजेसँ शुरू भए जाइए, लेकिन ओतबे कैमरा लए कऽ घूमना पॉसिबल नहि यऽ, किया तऽ के मतलब घूमत आओर के बनायत वीडियो। तऽ ओहि लए कऽ जतबे टा होइए ओतबे टा हम वीडियो बनबै छी। तऽ अहाँ सब गोटासँ शेयर करै छी जे हमरा कतबा काज रहैए भोर 4:30 बजेसँ लए कऽ आओर 1 बजे या 2 बजे दिन तक ओतबे काज रहैए। फेर 1 घण्टा आराम करै छी तऽ फेर उठै छी तऽ फेर ओतने काम रहैए। अहाँ सब गोटाके कोनो दिन एहन हैत बनायब हम सण्डेके, किएक तऽ बच्चा सब जे अगर घरमे रहत तब हम शेयर करब भोर 4:30 बजेसँ आओर रातिका सुतै तकके रूटीन। बाँकी अभी जे यऽ फिलहालमे देख सकै छियै सारा काम जे रहए, बच्चा सब गेलाके बाद भी एतबे काम यऽ, झाड़ू पोछा, बिछावन उछावन सगरो। बारिश भेल यऽ तऽ देखियौ हम जतबे कपड़ा यऽ गिल्ला सब, ई सब एहिठाम पलङ्ग पर हम पसारि दै छी आओर ओहिठाम खिड़की लग एकटा डोरी टाँगि देले छी, ओहो पर पसारि दै छी, किया तऽ सुखि जाइए पंखाके हवामे। तऽ काम एहने चलैए। तऽ अहाँ सब गोटा कोना रहै छी, कोना काम करै छी, तऽ अहाँ सब गोटा भी कमेन्ट कए कऽ बताबू, घरमे अहाँ सबके कतबे काज रहैए। किएक तऽ हरेक हमरा अन्दाजसँ हरेक महिला जतबे छै, हाउस वाइफ जतबे छै, सबके घरके काज ओतबे रहै हेतै। नहा कऽ हम आबि गेलहुँ यऽ आओर देख सकै छियै सब काम भए गेल यऽ। सब काम यानी झाड़ू पोछा सब किछु भए गेल यऽ। बाहर देख सकै छियै कतबा बादल यऽ, लागैए फेर बारिश हैत। बाहर कतबा बादल यऽ देखाबै छै, पूरा लगैए अंधेरा करले जाइए, लगैए फेर पानि पड़त। आओर हम जाइ छी पूजा करैके लेल, पूजा करैके लेल। घरके पूजा पाठ हमर भए गेल यऽ आओर मन्दिर ओकर बाद हम गेलहुँ। मन्दिरके वीडियो नहि बनेलहुँ, किएक तऽ के बनेतियै, बारिश रहै बहुत जादा। तकर बाद जे यऽ एहने हमर रूटीन चलैए अहाँ सबके दयासँ। तऽ अहाँ सब गोटा प्यार दियौ जादासँ जादा ई ब्लॉगके आओर जादासँ जादा शेयर करू। बहुत बहुत धन्यवाद। हर हर महादेव।